My गे my, सौंसे खेती तऽ काटि लेलियै है। एकटा दूटा बीछामे मन नहि लगै है। एक काम करै छियै, ऐसे नीक हम बोझ बान्हि कऽ धऽ दै छियै। हँ, बोझे बान्हि कऽ धऽ दै छियै। ए बनल जुना याय? हँ, जुना बनलै। हँ, बनि गेल। हँ। कोई है नहीं अखनी। एक काम करू ना, हटू अहाँ, दू चारि गो बोझ बनू दू पहिले निमन। कथी लए ई सब करै छियै चोरी धंधा? हे, बस कनी बंद करू, काम करू। जब तक मालिक अबै अबै है क्या, तब दू चारि गो बोझ हम टपा दै छियै। ई केनाइ खराब होइ छै, चोरी धंधा केनाइ। बेसी सतबरता नहि बनू अहाँ, सतबरता नहि बनू। राम जी के इच्छा से एक बीघवा वाला खेती कटा गेल। ओकरा बोझा बान्हि कऽ आ खरियाना में जमा कऽ देलियै। अब थ्रेसरिंग वाला एतै आ कुतरिया ओकरा खरियाने में करबा देबै। की करबै? आ सतकठवा वाला देने छलियै जौन सबके, कहलियै काटि के राखिहे, हम एबो टहलल टहलल। कखनो देखै छियै ओतौ जाके, कटलै खेती कि नहि कटलै। अब गेलाके बादे पता चलतै। केतनो चाहतै मालिक जिगर जन बन पर छोड़ि दी, से नहि भऽ सकैए। आइ काल्हिके जनो बन जे है, एक नंबर के चतुर चला, एक नंबर के। अब नहीं देखते खेती के आड़ पर मालिक दिगर के, तो सोझे गहूम के बोझा उठायत, आब लऽ के पार भऽ जायत। आ उएह आइ रे आइ रे आइ रे आइ रे, टपेने रहत, टपेने रहत। आँय, अरे भाई, जे उचित बोनि हेतौ से देबे करबो, लेकिन एना चोरी वाला धंधा नहीं कर। से आइ काल्हिके जन सब सुनै नहि यऽ, सुनै नहि यऽ। मालिकके तऽ कोनो महत्ते नहि। एक लबज बाजै छी, दू लबज हमरा सब जन बन है सुना दैया। आँय, बुझि जा रहल छी 70 वाला खेती। देखै छी, देखै छियै कटलै कि नहि कटलै। अगर कटा गेल हेतै तऽ कहबै बोझो बान्हि के आइयो चोरी धंधा करै छै। ओते मेहनत से जे कटै छियै तऽ कथी मिले अपना सबके? जे तऽ बुझै छै, किछो नहि मिलतै। हम चोरी नहि करब, सहिए वला लेब जे देतै मालिक। हँ, तऽ हमरा ईमानदारी नहि बनेके है, नहि ईमानदारी ईमानदार बनेके होत। ईमानदार जोते बनब तऽ पेट पर ड्राम गिरत, ड्राम गिरत। अहाँ बकवास बंद करू, बंद करू, धरू ने जल्दी जल्दी। अहाँ कहै छियै। लो, जल्दी लाओ, चले के मलिकबा। बड़ा डरो होइया। अहाँ तऽ चुप्पे करू, चुप्पे करू, अहाँ चुप्पे करू। सुनू। हाँ। एम्हर उम्हर तकैत रहू, तकर हम तऽ पहिने उछलैत रहू। ठीक छै? हम तऽ नहि जायब मालिक। हँ, एतै रहब। अच्छा, ठीक छै, हम ताबे जुना करै छी। ताबे दोसर पर बैठाउ ने, दोसर दिना पर बैठा। ताबे गे म्या गई गे बारी तऽ नहि गई। जाबे अबै बुढ़बा, ताबे ढाइ ढाइ दू चारि गो टपा दै छियै। ढाइ ढाइ कऽ कतहु और घाटमे राखि दै छियै, ताकि ई सब लऽ जेतै जे खेतीमे का, तब निकालि कऽ हम लऽ कऽ चलि जायब। ई बोझ सब तब लऽ कऽ चलि जायब। भरि भरि दिन परेशान होइ छी, आ 12 टा बोझ परमे एगो बोझ दै हँ, ओहिसँ की फायदा होतै? की फायदा होतै? हाँ, एतऽ कोइ नहि देखतै, कोइ नहि देखतै। एतऽ जाइ छी धान दू तीन गो आओर बनि कऽ हम, नहि तऽ मलिकवा जे चलि एतै कंजूस मक्खी चूस। सुपतो बनिमे कते काँय खिट खिट काँय खिट खिट करैत रहै से। जल्दी बैठाउ ने। बैसैते छी। बैठेबे दै छी अहाँके तऽ फुरेबे नहि करतै। एक नम्बरके कोढ़िया छी, एक नम्बरके कोढ़िया छी अहाँ, कोढ़िया। हटू। एना जे नहि करबै, एना जे नहि करबै तऽ केना हमर दर्द दुनिया चलत? आँय, केना चलत? केना आगे अहाँ बढ़ब हम? हटू। चोरी धंधा से आगे मुँहे बढ़ै छै, सही से बढ़ै छै। बकवास आगे चोरी धंधा बंद करे है। ओते भोला भाला नहि बनू अहाँ, भोला भाला नहि बनू, बुझलहुँ नहि? सत्य लागिया नामो अहाँ घिना देबै। चोरी धंधा करै छी। चुप रहो। एम्हर ओम्हर देखो ना। तू हेतै बैठ के गाछो सब पर झुकल हेतै। पकड़ू ना याई, उठाओ ना। आई ए ए ए, हाय हाय, बोझा दे दे मालिक। रुका रुका, हे, बोझा कतऽ लऽ जाइ छला? कतऽ लऽ जाइ छला? कहाँ कतौ मालिक, बोझा तऽ एक जगह जमा करै छै। एक जगह कतऽ जमा? पहिले बोझा बन्हेले पूरा। नहीं नहीं। गिनती कर तू हम बोझा के। तू बिना पूछल किया नहीं नहीं। किया मालिक उठेला? मालिक, कहले कि सब बोझा बान्हि बान्हि कऽ आ बीच में जमा कर छी ओहि लए। हे, हमरा नहीं सिखाबा तू, हमरा सिखा के मालिक भाई के चोरेलू नहीं है मालिक। अरे, यह सिखै छी तऽ हमर मोछ मालिक दाढ़ी देखू पाकि की कहते, की मालिक आ ई हमरा की हम करिए रे चुनालाल की हम देखै छलियौ अखन की देखै छी? अखन मालिक बान्हि के तऽ रखबे करै छै मालिक मालिक। यौ। है बेसी बात नहि कथी बेसी बेसी बात बात नहि तऽ तोके बैसा देबो बैसा देबो मालिक हमर घर सही कहै छथिन की बुझै छी आय मालिक दिगर आयल पर नहि बैसल या तऽ की पोछा के टपा तें ने दू गोरा बान्है छै एक गोरा बैसबै छलै तब एक गोरा धुरै छलियै मालिक हम देखियौ कतऽ तोरा हम कहने छलियौ तोरा धुए लए नहि कहने छलियौ भैला मालिक तऽ हमरा हौला बुझेतै मालिक तें हम अपन करै छी रे तू अपने मन मर्जी चलबे अपने मन मर्जी आय, चल देख और बोझ रख लू कहाँ एके कतौ गो छै मालिक हमरा ढेने दिया पहिले मालिक नहीं, मालिक नहीं। बोझ नहीं छै मालिक कतौ रखै मालिक नहीं छै कतौ अरे मिल गेलो झुनालाल तो केर होता सा कऽ देबो तोरा मालिक कहाँ कतौ कुछ छै रुकू ना बुझै छियै मालिक बुढ़बा आ जन बनहार की तेज आँय, तेज तोरी के हो हे भगवान बोझ तरफ जा रहल है अगर मिल जेते त की करते मालिक से ये बोझ हमरे रखने छियै तें ने कहै छै लुहा के हे देखै भगवान छै ये दुनिया गए जा तकर बाद हम देखा दै छियै की बुझै जा जाय हमरा अरे तोरी बला के ये देख देख गहूम के बोझा त एतऽ चोरा के रखले हाय हाय ई ककर बोझा है पता नहीं मालिक केकर बोझा छै ये उठाबा तू नहीं हम उठाबा हमर नहि छै हम मालिक कहाँ रखलियै? हम नहि रखलियै मालिक हिनकर नहि छै तोरी दोस्त के मच्छर काटा हमर थोड़े छै मालिक यौ क्यों क्यों बुझे छै हम तऽ जाइए आब अतऽ गहूम कटै है हमर आ बोझा दोसर गोरा कोइ राखतै मालिक हिनकर नहि छै दोसर चल दोसर कोइ चोरी कऽ के राखि देने तऽ हम की करू उठा उठा किया बोझा ना करै छथिन रुको मान दै छी उठा आ जल्दी खेत में राख तोरी बहिनी एकरा सबके हाँ हाँ नहि करू तऽ ई सब तऽ भाइ लुट्टीस पहरा कऽ दै है कनो लुट्टीस पहरा मालिक हिनकर मालिक दिगर के धान की लुटा जेतै हिनकर नहि छै लुटा दियै रखा बोझा तू बजा बजा बोझा चल खेत से निकल खेत से निकल खेत से निकल मालिक बोल कोनो बोल नहीं मालिक चला। बोल ई की कहै छथिन कोनो बोल नहीं देबो आब अहाँ सबके कैला एक मालिक रत्ती नहीं बोले बोल तब उठा ले कि मारि करबै मालिक मार करबे तू मार करबे फंसा देब मालिक से कहि दै छी मालिक बोल ले तऽ फंसा दे कथी हैं? फंसबा फंसबै ला बहुत रुपया कहि छै दै छियनि बेसी जे करथिन तऽ हम 7 तारीख फाड़ि कऽ फंसा देबै। लोक के हल्ला कऽ देबै कथी फंसा फारू फारू सारी हम उ देख लै छियै भगवान एक तऽ ऊपर से चोरी आ ऊपर से सीना जोरी चोरी कऽ के हमरा से सीना जोरी करबा लेकिन हमर सुपत बन जाथुन ना सुपत बन एक करती नहीं मिलत चोरेलियै किया अहाँ बोझा हम कहाँ चोरेलियै सैक किया खाउ नहीं अगर चोरेलियै तऽ सैक किया क्यों खाउ सैक किया खइयै देख आ तू हो ने बाजै छै तू हो ने बाजै हम छै चोरी करबे नहि केलियै आइ मालिक। तारीख से तू हमरा खेती में टपि नहीं सकै छै हमरा आरि सब पर चलला तऽ तोरा टांग के घुट्ठी छोड़ा देबौ हमर सुपत बन तऽ रहल छै तऽ मेहनत से खेत कटल चलू निकलू हम कोनो बोनि तोनि नहि देब अगर उ ईमानदारी पूर्वक अहाँ काटने रहितहुँ बोझा बान्हने रहितहुँ गिनती करतियै अहाँके जे बोनि होइत हम बोनि दैतियै मालिक एक बोझा हम फालतुए बोनि दैतियै मालिक अगर नहि देथिन बोनि तऽ हम सब की खेबै पीबै लेकिन अहाँ ई कोन धंधा केलियै केना रहबै हम सब तऽ अरे जन्ना रहू अपना लिए रहू छी ना केना नहि चोरी करियै 12 गो बोझ में एगो बोझ दै छथिन ओहिसे की होतै की होतै अरे जे उचित चलतै सएह ने देबै कि लुटा दू अहाँके चल अहाँ बेगरते अन्हरायल छी हमरा ना चलू चलू निकलो खेत से दऽ दे मालिक बोनि दऽ दे कम से कम उचित उचित बोनि तऽ दऽ देथिन फेर देखियौ लाठी बाल चलऽ बच्चा लोग घर पर है के भूखे रहता है भूखले रहे छै हे भगवान। ऐ अहाँ सब चलू घर पर चल रे चल मालिक हम आबै छियौ 10 गोरा के बजा के तोरा आइ मना के पंचायती बैसे सब नहि करै ले से चोरी धंधा के आ पकड़े ले तऽ भेलै ने ना आ तोरा कहलू के चार तरफ देख देखलिए तू आ देखलिए घिना गेलै पकड़ा न गेली अब आय तोरी बहिनी ई देखा तऽ देखा मालिक के फुचक्की बना बना के बोझा रखता आ अपना ला देखा चोरा के जलवा दे छल कते बड़का बड़का बोझा आय बुझियो देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलिए आइ काल्हि के जन बनिहार केहन होइए आय अरे आइ काल्हि के जे जन बनिहार होइए ना ओ ईमानदारी से काम करे वाला नहीं होई आँय, ओकरा कहलियै ईमानदारी से जो गहूम काटि के आ बोझा बान्हि के राखिए हम गिनती कऽ के बोनि देबो आ से देखियौ ई बोझा बान्हि बान्हि के गहूम पसारले यऽ बोझा बान्हि बान्हि के चोरा के राखै लए जाइए आँय, ई उचित बात भेलै यौ मालिक नहि रहतै तऽ अहाँ की सभटा चोरी कऽ के लऽ कऽ चलि जेबै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती झूना लाल आ झूना लालके कनिया केलक हन, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। एनामे की हैत, अहाँके बेजतके बेजत भऽ जायब आ मान सम्मान सभटा मिट्टीमे मिल जायत।